माँ जगदम्बा के श्री चरण में सेवा में लीन छथि। आजीवन सदस्य श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, वरिष्ठ सेवादार के रूप में सेहो निरंतर उपस्थित रहै छथि। 11,111 रुपया के राशि देलखिन। सुबोध कुमार झा जी, इनाम पांडव नगर के निवासी छथि। पाहुन छथिन एहि कॉलोनी के और आजीवन सदस्य श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति। एक बेर हुनका लेल तऽ जरूर 100 गोटे थपड़ी बजा दियौन जे पांडव नगर से आबि 11,111 रुपया के राशि प्रदान केलखिन हँ। शुभम झा जी, शुभम झा जी, पिता श्री गणपत झा जी, आजीवन सदस्य, यूपीएफ कंसल्टेंसी के मालिक छथि। निरंतर मंच के व्यवस्था में सहयोग करै छथिन, निरंतर समाज के सेवा में लागल रहै छथि। गुणी पुत्र के पिता छथि। 11,111 रुपया के राशि प्रदान केलखिन। धर्मेंद्र झा जी, निरंतर समाज में के सेवा में निरंतर लागल रहै छथि। पूर्व कोषाध्यक्ष श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, ए ब्लॉक 313 फेज 2 के निवासी छथि। 11,111 रुपया के राशि प्रदान केलखिन। संजय कुमार, प्रोपराइटर संजय प्रॉपर्टीज, श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति आजीवन सदस्य, वरिष्ठ सेवादार, 11,111 रुपया के राशि दान राशि प्राप्त भेल अछि। इंद्र नारायण झा जी, श्रीमान इंद्र नारायण झा जी, पूर्व कोषाध्यक्ष श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, आजीवन सदस्य श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, वरिष्ठ सेवादार, 11,111 रुपया के राशि प्रदान कर। प्रभात झा नटवर जी, श्रीमान प्रभात झा नटवर जी, मंडल अध्यक्ष निठारी मंडल भारतीय जनता पार्टी, पूर्व उपाध्यक्ष श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, आजीवन सदस्य श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, वरिष्ठ सेवादार, 11,111 रुपया के राशि प्राप्त भेल। दिलीप झा जी, श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के लिए चिर परिचित नाम, पूर्व अध्यक्ष श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, पूर्व में व्यवस्था प्रमुख के कार्य सेहो देखने छथि, आजीवन सदस्य श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, वरिष्ठ सेवादार, 11,101 रुपया के राशि प्राप्त भेल। नीरज ठाकुर जी, नीरज ठाकुर जी चिर परिचित, समाज में चिर परिचित हस्ताक्षर, निरंतर विश्वकर्मा पूजा समिति, श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति इत्यादि के वार्षिकोत्सव में निरंतर लागल रहैत छथि। आजीवन सदस्य श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, 11,111 रुपया के राशि प्रदान करें। दीपक कुमार सिंह जी, दीपक कुमार सिंह जी, पूर्व कोष पूर्व उपाध्यक्ष, निरंतर एहि बेर सब पहिले पिछला 15 वर्ष से निरंतर ओ चंदा के काउंटर पर दान राशि पर हुनकर निरंतर सेवा भेटैत छल। एहन व्यक्तित्व, आजीवन सदस्य श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, 11,111 रुपया। आजीवन सदस्य, वरिष्ठ सेवादार, श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति 11,111 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान रंजीत चौधरी जी, श्रीमान रंजीत चौधरी जी, पूर्व महासचिव, भारतीय जनता पार्टी बाहरी दिल्ली जिला, पूर्व निगम पार्षद प्रतिनिधि, पूर्व महासचिव, श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, आजीवन सदस्य, श्री मिथिला शारदीय नाट्य कला परिषद के दिग्गज हस्ताक्षर, 11,111 रुपया के दान राशि प्राप्त भेल। चलो। नंद किशोर मिश्रा जी। हाँ जी, आगे तो इधर आओ। नंद किशोर मिश्रा जी, खड़े हो गए खंबे की तरफ। बी ब्लॉक, प्रताप बिहार के निवासी छथि। 10,005 रुपया के राशि प्रदान भेल। श्रीमान चिरंजीव राय जी, श्रीमान चिरंजीव राय जी, आजीवन सदस्य, श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, वरिष्ठ सेवादार, जिनकी पश्चिम बिहार में निवास स्थान छनि, 11,001 रुपया के राशि प्रदान की। श्रीमान रतीश चंद्र ठाकुर जी, श्रीमान रतीश चंद्र ठाकुर जी, पूर्व कोषाध्यक्ष, पूर्व अध्यक्ष, नव मिथिलांचल विकास समिति, आजीवन सदस्य, वरिष्ठ सेवादार, बी ब्लॉक, इंदर इनक्लेव के निवासी छथि। 7,575 रुपया के राशि प्राप्त भेल। ललन कुमार जी, ललन कुमार जी, डी ब्लॉक, 745 नंबर, 7,101 रुपया के राशि प्राप्त भेल। गुप्तदान में 6,111 रुपया प्राप्त भेल। श्रीमान हार्दिक मिश्रा जी, ए ब्लॉक, 328 नंबर, 5100 रुपया के राशि प्राप्त भेल। नवीन ठाकुर जी, नवीन ठाकुर जी, पूर्व महासचिव, जाना भी बताओ तो। अरे खाली प्रसाद वरिष्ठ सेवादार, निकलना है, भर जाइ छी। वर्तमान महासचिव, नव मिथिलांचल विकास समिति, लोग समझबे ना करते। वरिष्ठ सेवादार और आजीवन सदस्य, श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, 5101 रुपया के राशि प्राप्त भेल। कमलेश झा जी, कमलेश झा जी, वरिष्ठ सेवादार, आजीवन सदस्य, श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, 5101 रुपया के राशि प्राप्त भेल। दीपू झा जी, ए ब्लॉक, 134 नंबर के निवासी छथि। 5100 रुपया के राशि प्रदान करें। विनय कुमार झा जी, विनय कुमार झा जी, बी ब्लॉक, इंदर इनक्लेव के निवासी छथि। 5111 रुपया के राशि प्राप्त भेल। प्रमोद सिंघानिया जी, प्रमोद सिंघानिया जी, श्रीमान प्रमोद सिंघानिया जी, 5100 के राशि प्राप्त भेल। पूरी रात कीर्तन चलेगी बस। ओए हाँ, कीर्तन नहीं होगा, सिंगर गाएगा, सिंगर आएगा मुझे। एक साइड में वही है ना। श्रीमान अमरनाथ ठाकुर जी, बचत फार्मेसी, बी ब्लॉक, 569 नंबर के निवास स्थान से, आजीवन सदस्य, वरिष्ठ सेवादार, श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति, 3101 रुपया प्राप्त भेल। वाह, एकटा अपार बहुत सूचना है कि माँ जगत जननी जगदम्बा के परिवार में बढ़ोतरी भेलनि है। श्रीमान अजय पाठक जी, पिता श्रीमान रामकृष्ण पाठक जी, 61,161 रुपया के दान दऽ कऽ श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति के आजीवन सदस्यता प्राप्त केलनि। अजय पाठक जी के श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति अहाँ हार्दिक अभिनंदन करैत अछि, हार्दिक स्वागत करैत अछि, हार्दिक वंदन करैत अछि। आचार्य संपूर्णानंद झा जी, पुनश्च हम दैनिक दानदाता पर अबै छी। आचार्य संपूर्णानंद श्रीमान आचार्य संपूर्णानंद झा जी नेहरू बिहार 3100 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। किस पे कर रहे श्रीमान शिव कुमार मिश्रा जी केले का पत्ता भी बी ब्लॉक 365 नंबर के निवासी छथि, 3121 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। संजय राशन वाला 3100 के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान आलोक भारद्वाज जी ए ब्लॉक 227 नंबर 2500 के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान अजीत झा जी ई ब्लॉक मकान नंबर 163 2500 के राशि प्राप्त भेल अछि। गुप्त दान में 2500 रुपया सरोज कुमार झा जी पूर्व अध्यक्ष श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति आजीवन सदस्य एवं वरिष्ठ सेवादार श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति 2501 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान मनोज ठाकुर जी ए ब्लॉक 251 नंबर 2100 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान अरुण मिश्रा जी आजीवन सदस्य श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति मिथिला बिहार 2051 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। उमेश झा जी सी ब्लॉक के निवासी छथि, 2110 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। पंडित श्री हरिशंकर झा जी पंडित श्री हरिशंकर झा जी ए ब्लॉक 114 नंबर के निवास स्थान छनि, 2100 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। रमेश ठाकुर जी रमेश ठाकुर जी बी ब्लॉक 785 नंबर 2101 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान नवीन कुमार झा जी बी ब्लॉक के निवासी छथि, 2101 रुपया के राशि प्राप्त अछि। श्रीमान कृष्णदेव यादव जी ए ब्लॉक के निवासी छथि, इंदर इनक्लेव फेज 2 के 2100 रुपया के दान प्राप्त भेल अछि। श्रीमान अवधेश झा जी बी ब्लॉक 394 के निवासी छथि, 2100 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान अवधेश कुमार मिश्रा जी ए ब्लॉक 312 नंबर निवास स्थान छनि, 2101 के राशि प्राप्त भेल अछि। प्रमोद झा जी बढ़िया बढ़िया जय माता दी। प्रमोद झा जी LIC sector 22 Rohini 2100 के राशि प्राप्त भेल अछि। राजकुमार झा कुशमौल के निवासी छथि, 2100 के राशि प्राप्त भेल अछि। मिथिलेश राय आजीवन सदस्य श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति पूर्व महासचिव श्री मिथिला शारदीय दुर्गा पूजा समिति 2100 के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान विद्यानंद झा जी सी सी 33 इंदर इनक्लेव फेज 1 2100 के राशि प्राप्त भेल अछि। श्री मोकिला पान भंडार ए ब्लॉक 55 नंबर इंदर इनक्लेव फेज 2 के निवासी छथि, 2111 के राशि प्राप्त भेल अछि। पंडित श्री लक्ष्मण झा जी जे निरंतर दुर्गा मंदिर के पुजारी के रूप में जिनका अहाँ सब जनै छियनि निरंतर अपन सेवा दै छथिन, 2101 के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान पारस मिश्रा जी श्रीमान पारस मिश्रा जी ई ब्लॉक 132 नंबर 2121 के राशि प्राप्त भेल अछि। गुप्तदान 2100 के राशि प्राप्त भेल अछि। कमल कांत झा जी 2100 के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान जयकृष्ण झा जी 2121 के राशि प्राप्त भेल अछि। बढ़ते चलिए बढ़ते चलिए। श्रीमान विपिन झा जी पिंटू प्रिंटर के नाम सब मशहूर छथि, 1501 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान विद्यानंद मिश्र जी ए ब्लॉक 36 नंबर निवासी छथि, 1551 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। चौधरी सतीश कुमार जी 1501 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। जगन्नाथ झा जी ए ब्लॉक 1501 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। कौशल झा जी करमपुरा के निवासी छथि, 1500 रुपया के राशि प्राप्त भेल। विनोद सिंह जी ई ब्लॉक 162 नंबर 1501 रुपया के राशि प्राप्त भेल। श्रीमान माधव चौधरी जी सी ब्लॉक 104 नंबर आस्था बिहार 1551 रुपया के राशि प्राप्त भेल। श्रीमान प्रभाकर झा जी ए ब्लॉक 280 नंबर मकान नंबर 280 1555 रुपया के राशि प्राप्त भेल। श्रीमान पुष्पा चौधरी जी श्रीमान श्रीमती पुष्पा चौधरी जी डॉक्टर डॉक्टर ऑफ श्रीमान मोनिंदर झा जी 1501 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। गुप्त दान में 1500 रुपया श्रीमान वीरेंद्र ठाकुर जी ए ब्लॉक 228 नंबर 1511 रुपया। श्रीमान रमेश पाठक जी बी ब्लॉक के निवासी छथि, 1501 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान नवीन झा जी राशि प्राप्त भेल छथि। श्रीमान राम मनोरथ गुप्ता जी, ए ब्लॉक 251 नंबर, 1551 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान गोविंद झा जी, ए 38/2, दुर्गा मंदिर वाली गली में निवास स्थान छनि, 1500 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान दीपक झा जी, सी 37/2, इंदर इनक्लेव 2 के निवासी छथि, 1500 रुपया के राशि प्राप्त भेल अछि। श्रीमान मोद नारायण झा जी, ए ब्लॉक 225 नंबर मकान के निवासी छथि, 1551 रुपया के राशि प्राप्त भेल। श्रीमान नरेंद्र ठाकुर जी।